हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। पिछला हफ्ता जे हम एकटा वीडियो डालने छलहुँ हन जे शनि दिनके खिचड़ी किया खायल जाइ छै, एहिके पाछू की रीजन छै, तऽ ओहि परमे हमरा एगोटा बहुत नीक मैसेज केलथि, बहुत लम्बा, जे दीदी अपना सबके जे परम्परा आबि रहल अछि समाजमे जे भतबरी केनाइ किनको सङ्गे आओर भात पानि बारि देनाइ, एहिमे की अन्तर छै आओर किया अपना सबके ई पूर्वज करै छलखिन हँ। कनी काल तऽ हमहूँ बहुत छओ पाँच केलहुँ जे ओहिपर वीडियो बनाबी कि नहि बनाबी। फेर सोचलहुँ जे अगर हिनका जिज्ञासा भेलनि हँ तऽ हमरा जे पता अछि से हम बना दै छी। हमरा जे बुझल रहैए, हमरो ई आदत अछि तहमे जाइके, तऽ हमरा जे जानकारी भेटल रहैए से हम अहाँ सबके बतबै छी। तऽ देखियौ, चलू, किनका किनका मोनमे ई जिज्ञासा अछि, तऽ चलू, हमरा लगैए जे हुनका सबके उत्तर भेट जायत। तऽ देखियौ, भतबरी केनाइ भेलै जे एक दोसरमे जखन बहुत अपना सबके झगड़ा दन भऽ जाइ छै, हद तक बहुत जादा भऽ जाइ छै, तऽ तखन लोक एक व्यक्ति दोसरसँ से भतबरी कऽ लै छथिन जे हुनकर भात पानि नहि खाइ छथिन। आओर भात पानि बारनाइ भेलै जे समाजमे केओ अगर गलत काज कऽ लै छथिन समाजके विरुद्ध कोनो, तऽ सब समाज मिल कऽ हुनका बारि दै छथिन जे अहाँ घरक भात पानि केओ नहि खायत, अहाँ एहन गलत काज केलहुँ हँ। तऽ ई चीज पहिले तऽ बहुत होइ छलैए अपना सबके पूर्वज ओहि समयमे, किएकि समाजक एकटा ई से अहाँ लक्ष्मण रेखा कहि सकै छी जे एहिसँ बाहर अहाँ एबै तऽ अहाँके लोक बारि देत। ताहि डरसँ लोक गलत काज नहि करै छलखिन। समाजमे एगो बन्धन छलै। आब तऽ समय बदलि गेल। आब देखै छियै जे जतेक कुकर्म करै छै ओकरा ओतेक झुण्ड रहै छै, ओतेक भीड़ लागल रहै छै रहै छै समय बदलि, लेकिन एहिके पाछू कारण बहुत नीक कारण छै, लोक किया करै छलखिन हँ। तऽ चलू देखियौ, भतबरियोके रहै जे अगर किनकोसँ जानसँ बेसी भऽ जाय मतभेद तऽ हुनका घरक नहिए खेबाक चाही। कारण जे जखन दुश्मनी भऽ जाय, दुश्मन भऽ जाय, तऽ हुनका घरक नहि खेबाक चाही, किएकि कखन की अहाँ सङ्गे घटना भऽ जायत। पहिल ई भेल आ दोसर जखन जकरा प्रति भाव नीक नहि रहै छै तऽ ओहि घरक से अन्न पानि खेलासँ नकारात्मक ऊर्जा अबै छै। ओ व्यक्तिके काज भेल काज अहाँके असफल भऽ जाइ छै, अहाँके कोनो काज बनत नहि, कोनो अहाँके नीक काज नहि हैत। तऽ ताहि दुआरे लोक ओहि आदमीसँ दूरे भऽ जाइ छै। तऽ अपन प्रयास राखी जे किनको सङ्गे ओतेक करबे नहि करी, ओते ओते हद तक जेबे नहि करी, बर्दाश्त कऽ ली, अथी कऽ ली। अगर नहि हदसँ बेसी भऽ जाय तखन इहो नहि जे काल्हि खुना लड़ि लेलहुँ, आइ फेर भातो पानि खाइ छी। हमरा हिसाबसँ कनि परहेज एहिमे जरूरी छै। एकर इएह अर्थ छै जे अहाँ नहि खइयौ। दोसर ई जे लोक भात पानि बारि दै छै, तऽ ई भेलै केओ गलत काज समाजके विरुद्ध एहन काज कऽ लै छै, समाज मिलकऽ ओकरा बारि दै छथिन जे ओकरा ओ घरक अन्न पानि खेलासँ समाजोके पाप चढ़तै। मानि लिअ केओ कुकर्म केलकै, अगर केओ ओहि घरके अन्न पानि खेलकै तऽ अहूँ ओकर भागी भेलियै। जकर से रामायण महाभारतमे बड़का बड़का एकर उदाहरण देल अछि जे अर्जुनसँ कर्ण एको रत्ती नहि 19 कि 19.5 नहि रहथिन, लेकिन हुनका दुर्योधनके जे नून खेने रहथिन तऽ ताहि दुआरे हुनका से मरऽ पड़लै, नहि तऽ एको रत्ती नहि। जखन दुनूके लड़ाइ होइ छलनि हँ तऽ तखन कुन्ती कहने छलखिन हँ जे अर्जुन कर्ण बैर है भारी आ तू रक्षा करिह बनवारी। किया कि कुन्ती बुझै छलखिन जे दुनू वीर एक रङ्ग छै। तहिना रामायणोमे एकटा लाइन हमरा सबके बाबूजी हरदम कहैत रहै छथिन जे अर्जुन कर्ण लड़त हैं कैसे, रघुपति संग रावण लड़े जैसे। तऽ अर्जुन आओर कर्णके एहन लड़ाइ भेलै किएकि दुनू बराबरी रहै। तऽ हार किया भेलै? तऽ नून दुआरे, जे ओकर नून नहि खेबाक चाही। तऽ ई एगो बहुत नीक छलै। लेकिन आब देखियौ, एहिमे हमर अपन राय ई अछि जे सही बात छै जे ककरो सङ्गे केओ किया उलझतै, लेकिन परहेज राखू। हँ, ई तऽ भऽ सकै छै ने। हुनका आब के ककरा रोकतै? आ ककरो अहाँ रोकियौ तऽ अपन अहाँके काज रुकि जायत, अहाँ ओहिमे ओझरा जायब, ई सही बात नहि छै। सब अपना लेल स्वतन्त्र छै। अपन परिवार जकरा जे सहमति दै छै से करै छै। रोकै लेल अपन परिवार काफी छै, दोसर समाजके ककरा फुर्सत छै ओते? लेकिन अगर ओहि तरहके केओ गलत काज करै छै तऽ ओहि व्यक्तिसँ भात पानि खाइसँ से परहेज केने रही हमरा हिसाबसँ। इएह ओहिके पाछू अर्थ अर्थ छै। देखैत हेबै जे संत महात्मा जतेक अपना सबके छथिन, कतहु ओ सब नहि खाइ छथिन। किया? कियाकि सबके पुछने तऽ नहि जेथिन जे अहाँके कर्म केहन यऽ, कि ई सत्कर्म करै छथि कि कुकर्म करै छथि। हुनकर सबके नियम छै जे ओ सब ककरो घरक नहि खेथिन। हुनकर अपन आदमी रहै छै आओर ओसभ अपन, किएकि गलत व्यक्तिके हाथक खेलासँ ओकर नकारात्मकता ऊर्जा ओहि व्यक्तिमे प्रवेश कऽ जाइ छै। ओ जे गलत कर्म केने छै ओ नून सङ्गे अहाँमे प्रवेश कऽ जाइ छै। ताहि दुआरे एहि सबसँ परहेज ओसब रखै छथिन कि जे नहि खेबाक छै। तऽ एहिके पाछाँ इएह छै कि भतबरी एक दोसर सङ्गे होइ छै आ बारल जाइ छै सामाजिक स्तरसँ। तऽ ताहि दुआरे अपनामे ई परहेज राखी जे हँ ओहि जगहपर अंजल नहि करी। जे अहाँके स्नेहसँ प्रेमसँ प्राणसँ नहि मानै छथि हुनका एहिठाम जल्दी खाइ पीबैके प्रयास नहि करी। आओर जे स्नेहसँ खुआबै छथि तऽ स्नेहोके देल गेल छै जे झूठा बैर भगवान राम सबरीके खेलखिन आ 56 भोग भगवान दुर्योधनके घरमे त्यागि कऽ आओर बासी साग विदुरके घरमे आ केलाके छिलका भोग लगेलखिन। तऽ प्रेम जतऽ छै ततऽ कोनो बात नहि छै, जतऽ प्रेम नहि छै ततऽ अंजल नहि करबाक चाही। इएह सब एहिके पाछू अर्थ छलैया। तऽ चलू अहाँ सबके केहन लागल अहिना से हमरा लग जे जानकारी अछि, हमरा जे बुझल अछि से अहाँ सबके बतबै छी। तऽ चलू केहन लागल हमर ई वीडियो अहाँ सबके एकटा एकटा कमेंट जरूर करबै। हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।